कतऽ गेल छलियै? कतहु नहि, एहिठुमा। आइ नरक निवारण चतुर्दशी यऽ। हँ। सहलो छियै? हँ। अहाँ सहै छियै? हँ। कए सालसँ? बहुत दिनसँ। बहुत दिनसँ? बहुत दिनसँ। ई सहलासँ की फायदा होइ छै? आ फायदा तऽ आब जे किछु होइ, फायदा होइ आ नहि होइ, किन्तु सालमे एक बेर हम करै छी। सालमे एक बेर करै छी? एक समयमे एकटा छूटि गेल रहै। ओ। जाहि दिनसँ भेलियै ताहि दिन हम माने ताहि दिनसँ माने छूटे माने छूटि गेल एक साल, तकरा बाद दोसरे साल फेर पकड़लहुँ। तऽ एकरा कहै छै नरक निवारण चतुर्दशी। चतुर्दशी। नरक निवारण मतलब नरकमे जे छै ई एहिमे छै नरक निवारण चतुर्दशी, जे नहि करबै नरकमे जेबै। नर्कमे जेबै। आ नर्कमे जाय आ चाहे फरकमे जाय आ कतहु जाय। नहि करबै तहन अहाँ तऽ केलियै। आ भगवानके ऊपरमे जखन जइयै लऽ चलैत तऽ ओ जे कहता सएह सुनऽ पड़त। ए, सएह ने। ऊपर नर्क नहि छै। नहि। नहि ऊपर नर्क छै, नहि स्वर्ग छै, सबटा एते धरातले पर छै। सबटा एहिठाम भोगऽ पड़ै छै, सबटा क्रिया एहिठाम होइ छै, तकरा बाद ऊपर जाइ छै। तकर बाद तऽ दिनमे किछु खेबो करै छियै? हँ। दिनमे किछु खेबो करै छियै? भुखले रहै छियै भरि दिन? भरि दिन। फलाहार किछो खाली नहि? एकटा चाह पी लियै। चाह पी लियै। चाह पी लियै। एहिठमासँ गेलियै तऽ लोक पियैत रहै, तऽ कहलियै यौ साहब, आइ तऽ व्रत छै जे चाहो पियैके आइ मना छै कि की छै? कहलकै जे 4 आना 4 आना क्या बात चललै। कहलियै जे हम सब चलिते छै तऽ एगो हमहूँ पी लै छी। पी ले। जे सही लेलियै तऽ एहिसँ फायदा की सब होइ छै से नहि कहलियै अहाँ। आ फायदा तऽ आब एम्हर जे आउ। होइ छै, आब जे फायदा होइ छै ओ टेप करै छथिन। नहि नहि नहि, टेप नहि करै छी। भगवान भगवान लगन गेलियै? हँ। भोला बाबा लगन गेलियै अहाँ? भोला बाबा के एहिठुमा के प्रणाम करै छी। भोला बाबा अहाँ पर खिसियाल नहि ने आ छथि? खिसियात हो आ जे कुछ, हम जहन नहि गेलियै तऽ खिसियाले हेता। हँ। नहि नहि, तऽ एक बेर हाजरी सालमे पुरैयौ जब कहै छियै हँ। सहै छी। तऽ आन बेर जाइ छलियै, आइ 2 सालसँ नहि जाइ छी। किया? मने मने फोन कऽ ने दियौ। मने मने तऽ कहै छियनि जे हे बाबा, आब जेना छी तेनाहिते राखऽ आ जेना लऽ जेबऽ से लऽ चल। किया फोन कऽ दितियै? तहन तऽ आइ तरुओ पापड़ घरमे बनल हैत। आब की बनलै नहि बनलै, हमरा रातिए पोती कहलकै बाबा एक पर्व करबा हैत। कहलै दाइ गे, ई पर्व छै तऽ हमरो याद पड़लै। लोक बाजै छलै जे आइ पर्व हेतै तऽ हम करब, हमरा भिनसर कोनो बात नहि, हम साँझेमे अयबै। सब पुरना लोक छियै, सब करबे करबै। साँझेमे अयबौ। आब एखन से जेबै आगि तब जब तक भगवानके तरेगन नहि देखबै तब तक आङ्गन नहि जेबै। मतलब ई नरक नवान चतुर्दशी में तरेगन देखे के खाइ छै? एखन देखिए कऽ खाइ छै। ओ, बिना तरेगन देखने नहि? बगैर तरेगन देखने से नहि, नहि पीबै, किछु देत नहि देबै। आ यदि मेघ लागि जाय साँझमे? मेघ लागि जाउ ने। ओ। देखबे करतै। तैयो देखबै? तैयो देख लेबै, हुनका जे आग्रह हेतै देखै खा देखाबैके तरेगन जरूर उगती। अच्छा। हुनकर महिमा। पुरनिया तऽ लोक सएह कहै छी, आब जाइ छी उम्हरे टहलल टहलल आगि तापब रमेशके ओहिठाम आ ओहिठमा बैसब आ बैसब, हप गप हेतै, आगि आगि तापब। ओकरा ठमा इएह टा घूर रहै छै। ओ। 5 आदमी बैसल रहै छै। ओ महींस दुहलकै 6 बजे 7 बजे, बस हमहूँ अपन विदा भेलहुँ। आब महींस दुहै छी, आब टाइम छै, भऽ गेलै। तऽ खा कऽ फेर साँझमे एबै? फेर साँझे फेर खा कऽ चलि अबै छी। चलू। कहियो कहियो मने अथी जे अथी बाजि जाइ छै, आदान दऽ दै छै तऽ खाइतो रहै छै आ कहियो पहिले चलि जाइ। ओ, आइ तऽ ने सवेरे खाना बनि जायत? आइ सवेरे तऽ बनबाक चाही। आब धिया पुता बनबै छै, जे करै। चलू, ठीके यऽ।